कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्रालय एकटा मस्यौदा तैयार केलकै जाहि विधेयक अनुसार आब महिला सबके सेहो बहुविवाह केला पर सजाय हेतै। ओना एहिसँ पहिने पुरुष सबके मात्रे बहुविवाह केला पर सजाय होइ छलियै, जाहिके जाहि व्यवस्थाके परिवर्तन कऽ कऽ आब महिला सबके सेहो बहुविवाह केला पर सजायके व्यवस्था करऽ जकाँ संशोधन करऽके तैयारी चलि रहल छै, जाहिके मस्यौदा सेहो तैयार भऽ चुकल छै। 2000 मुलुकी अपराध संहिता 2074 के जे व्यवस्था छै ओहिके संशोधन करऽ लेल बनल 2082 के विधेयकमे ई व्यवस्था आबऽ लागल छै। मुदा ई व्यवस्था आनऽ के तैयारी संग संगे कतेको एक्टिविस्ट सब, अभियानी सब एहिके विरोधमे सेहो उतरि चुकल छथिन। हुनकर सबके कथन छै जे एंटी फेमिनिस्ट एक्टिविटी विश्व भरि जे हवा चलि रहल छै एंटी फेमिनिस्टके, ओहिके हवा आब नेपालमे सेहो पड़ि रहल छै। नेपाल सेहो ओहिके देखा सीखी करैत महिला सबके बन्धेज लगाबऽ जकाँ ई व्यवस्था आनऽके तैयारी केने महिला अधिवक्ता सबके कहब छनि, तऽ महिला अधिकारवादी सब सेहो इएह कहैत आबि रहल छथिन। कतेको अधिकारवादीके ई कथन छै जे महिला सब इच्छा अनुसार बहुविवाह कऽ रहल छै या बाध्यतावश, एहि बातके सेहो ध्यान देनाइ आवश्यक छै। किया तऽ महिला यदि विवाह करतै दोसर विवाह तऽ पहिल पति जे होइ छै ओकरा छोड़ि कऽ जाइ छै, जाहिके बहुविवाह नहि कहि सकै छी। जखन कि पुरुष पहिल पत्नी रहितो दोसर पत्नी आनै छै, जकरा बहुविवाह कहि सकै छी। वएह व्यवस्थाके रोकऽके लेल ई व्यवस्था आयल रहै। मुदा आब महिला सबके प्रताड़ित करऽके हिसाबसँ ई व्यवस्था अननाइ गलत रहल कतेको अधिकारवादी सबके कथन छै, अधिवक्ता सबके कथन छै। तैँ एहिके विचार केनाइ आवश्यक रहल हुनकर सबके कथन छै। एकटा तथ्यांक अनुसार 99% महिला पुरुष सब जे हिंसा करै छै पति द्वारा प्रताड़ित भेलाके बादमे मात्रे दोसर विवाह करैत आयल छै, नहि कि इच्छा अनुसार दोसर विवाह करै छै। जखन कि अधिकारवादी सबके कथन छै जे महिला पुरुषके सम्पत्ति लऽ कऽ भागि चुकलै या दोसरके सम्पत्ति लऽ कऽ भागि रहल छै, तेहन गलत भाष्यके निर्माण कयल जा रहल हुनकर सबके कथन छै। ओना नेपालके कानूनमे अखनो व्यवस्था छै जे बहुविवाह करऽवला पुरुष जे रहतै ओकरा 3 वर्षके कैद सजाय वा 30,000 जुर्माना या दुनू सजाय होबऽके व्यवस्था कयल गेल छै। इएह व्यवस्था महिला पर जे ओहि पुरुष संगे जे विवाह कऽ कऽ एतै जे महिला, ओ महिला पर सेहो ई कानून लागू हेतै से कहल गेल छै। जखन कि संविधानके धारा 18 के उपधारा 1 में प्रत्येक नागरिक, प्रत्येक नेपाली नागरिक के समान हिसाबसँ कानूनके व्यवस्था कयल जेतै, प्रत्येक नागरिक समान छै से व्यवस्था कयल गेल छै, से उल्लेख कयल गेल छै। इएह व्यवस्था अनुरूप ई अध्यादेश, ई विधेयक तैयार कयल जा रहल आ एकर मस्यौदा अखन ड्राफ्ट तैयार कयल जा रहल हुनकर सबके कथन छै। जखन कि मंत्रालय सम्बद्ध अधिकारी सबके कथन छै जे ई अखन मस्यौदा मात्रे तैयार भेल छै। संगे ई विधेयकके लऽ कऽ विभिन्न सरोकारवाला पक्षसँ सेहो बातचीत हेतै, छलफल हेतै, राय सुझाव मांग कयल जेतै आ महिला अधिकारवादी सब सेहो ओहिमे सुझाव दऽ सकै छथिन। सुझाव एलाके बादमे निश्चित रूपमे ई व्यवस्था सब जे व्यवस्थामे चित्त नहि बुझतै ओहि व्यवस्थाके परिवर्तन कयल जेतै। मुदा अखनके व्यवस्था जे छै ओहि जे ड्राफ्ट कयल गेल छै विधेयकमे, ओ यदि अबै छै तऽ महिला सबके दबाबऽके हिसाबसँ ई कानून आबऽ लागल हुनकर सबके कथन छै, जाहिके रोकनाइ अति आवश्यक छै। संगे ई जे विधेयक आबि रहल छै तऽ आब जबरदस्ती करनीमे पुरुषे बराबर महिला सबके सेहो सजाय हेतै। अखन तक के एहन भाष्य निर्माण कयल जा रहल छलैया जे जबरदस्ती करनीमे पुरुष सबके मात्रे संलग्नता रहै छै, मुदा कतेको एहनो स्थिति रहै छै जाहिमे महिला सब सेहो संलग्न रहै छै। यदि महिला सब जबरदस्ती करनीमे सहभागी हेतै तऽ ओहन अवस्थामे महिला सबके सेहो वएह हिसाबसँ सजायके दायरामे आनल जेतै, ई विधेयकमे उल्लेख रहतै। ओना सबसँ बेसी चर्चाके जे बात छै जे बहुविवाहके जे बात उठल छै, बहुविवाहमे महिला सबके सेहो पुरुषे सरह सजायके व्यवस्था कयल जेतै। मुदा ओहिके विरोध शुरू भेलाके बादमे इहो चर्चा उठि रहल छै जे महिला सबके सेहो पुरुषे जकाँ बहुविवाहके मामलामे सजाय तोकब जायज छै वा नाजायज।